की भेलो कथी ले तू कोने चला है गे हां की भेलो गे कह ना देखी त केना कोने देले हन के चुप ना गे बाबू बाबू के नहीं कान की भेलो कथी ले कानै छा तू कथी ले कानै छा चल अंगना चल नहीं किया हम अंगना नहीं जेबू मैं अते रहबे अंगना चल ना की हमर साउस घर बनेते बुझली हाँ बैस वही ला कहलको कि जे 50,000 रुपया लागो मैं से मांग को। हम कहलियै हमर माय कतऽ से देत, पैसा नहीं छै हमरा माय के पैसा। ओही ले सब मिल कऽ टिचोरी के मारि मारलक ने, घर से हमरा भगा देलको ने। तू ई कह हमरा सबटा जे हमरा पैसा कौड़ी छला से तऽ तोरे बियाह दान के लियो से पहिले कह। नहीं हमरा दोसरो बेटी तऽ नहीं है, नहीं बेटा है, नहीं आ नहीं घरवाला है, तऽ सब चीज तोरे देलियो। आब हम अखन कतऽ से 50,000 रुपया आनब से कह। नहीं की कह न। छोटकी के बियाह ले जे पैसा रखने छी दऽ दे हमरा। तऽ फेर ओकर बियाह हम कतऽ से करबै से पहिले कह। नहीं अपने हम चौका बर्तन कऽ कऽ खाइ छी से पहिले कह। हमरा ओ स्थिति अइ से जे रहै तऽ हम चौका बर्तन खा कऽ कऽ खैती। आइ तोहर बाबू रहितथुन तऽ ई स्थितिमे हम नहि ने रहिती से कह। हम बुझै छियै लेकिन हमर सास नहि छौ समझै वाली। हमर घरोवला तऽ एतऽ नहि छै जे कोनो उपाय धरा दिते रहे हमरा। माय अगर कोनो गुंजाइश चलतौ तऽ 10,000 रुपया दे। गे बाबू केहन बात कहै छी, हम दोसर के लऽ कऽ दऽ दैतियै, हम कतऽसँ दियौ? ओहो चौका बर्तन जे करै छै 1500 के हमरा महीना दैया, सेहो नहि हमरा देलक लऽ कऽ जे तोरा हम दऽ दैतियौ। ओहो कहलकै हमर बेटा बीमार है, एहि महीना नहि देब हम। तऽ की कहै छै हमरा? हम एकटा घर छौ ओहो बेच लेबो, हमहूँ बिका जेबो तऽ नहि हेतौ। की कह न। देखिए ना कोनो जोगाड़। कोन जोगाड़ हम करियै से पहिले कह। नहि हमरा छै कोनो जोगाड़ जे हम जोगाड़ करियै? सुन ना। की कह न। तू रखने छी 50,000 रुपया छोटकी ले, ओएह में से हमरा दऽ देना। गे कतऽसँ हम ओ छोटकी वाला पैसा लऽ कऽ दऽ देबौ से कह। ओकरा बियाह लए रखने छियै ने। एगो बात तू सुन न, तू अभी जो बुझलिही, आ हम मेहमानके फोन करै छियै आ समधिनियोके फोन कऽ कऽ कहबै जे नहि एते दुख तकलीफ दथुन, कोनो व्यवस्था कऽ लौथ आ हमरा जे हैत ने तऽ तोरा हम देबौ लऽ कऽ बुझलिही। काम जे करै छियै ओहो नहि पैसा देलक तऽ कतऽसँ दियौ से कह। सुन ना। की कह न। तऽ नहि जब तोरा बुते कोनो व्यवस्थे नहि हेतै तऽ तू जो, हम जाइ छी। हम बेसी टाइम बितेबै तऽ ओहो लए हमर सासमे मार। बौआ है बढ़िआँ से रही है बुझलिही। हमर कलेजा नहीं माने है जे तोरा हम जा दियौ, तू हमर बच्चा छै ने से पहिले कह। लेकिन हम की करू, हमरा पास नहीं छौ रह तऽ हम तोरा देतियौ लऽ कऽ। हम तोहर बेटी छियौ, हम दोसर के समझै देतियै। छी। हमर स्थिति तू खुद देखै छी जे कोन स्थिति हमरा अछि आ नहि अछि से। जो तू, हम जाइ छी। ककरो शौक नहि होइ छै जे बेटी कानि कऽ दरवाजा पर से जेतै आ माय बर्दाश्त कऽ लेतै से कह। ठीक छै माय, हम जाइ छी। जो बढ़िआँ से रही है। तेहन कसाई सब छै, हमरा तऽ होइया जे मारि पीट कऽ राखि देतै। की करतै नहि करतै। छौरी छै की भेलौ? बाहर निकल। कथी कहै छी? मुनहर में जे घुसल रहै छै, खाना पीना बनलौ कि एहिना घुसल छै? कथी लगत रहे? खाना तऽ बना देले, जो ना खोबो ना तऽ खेबे तऽ खाली बोले ला। सबके चमकी बीमारी धले हौ ना, एखन को के चमकी बीमारी उतार देबौ बुझले। तोरा से कम में रहे। भनसा कऽ लेलही है, कपड़ा राखल छै, बर्तन राखल छै, के धोतै? आइ तो ना तो का से खिचबैये, हम नहीं खिचबो से समझा दै छियो पहिले। अच्छा, आ जतऽ जेबही ओतऽ के कऽ देतौ? नौकरानी छियो के? हाँ? नौकरानी के लेल कथी करतौ? खाली खैतौ। गर्मी महारानी सबके ने झाड़बौ गे छुला छन, तोरा नहीं दिमाग छौ नो। ओकरा पठेली पाइ लाबऽ ला, पाइ जे लतै तऽ दुइये टा काजे करे के छै कि ओहि पाइ से तोहर बियाह करबौ फेट के आरो, आ न तऽ फेट के घर बनबै। ल लिए नमरी लेके तो गिन के रख। बेसी नहीं बोल, देख पनहौती बनले तऽ बन बन फोड़े लगबौ छौरी। हमर माथा के तावा जका चुल के मारि जका तूफान मार रहल छौ। बाप रे, बैसू बैसू बैसू, लेट भऽ गेलै पाइ लाबऽ में की? नहीं गाड़ी नहीं मिल रहत न ओहि चलते। एके चमेटा में मुंह हलुआ कऽ देबौ। कहलियै पाइ कौड़ी व्यवस्था करऽ में टाइम लागि गेल होतै की, तऽ एक दिन रहिए गेल रहिती, जो पाइ भेट गेल हाथ में तऽ एक दिन रुकिए जैती, कोनो दिक्कत नहीं की। हम कोनो कऽ बात लेतियै नहि घर छै। के काम। हाँ सुनू ना, पाइ दिअ ना। नहि भेलै पैसा। माय कहलकै कि जे तू जो अभी हम व्यवस्था करि कऽ भेज दै छी। देखली ही ले ले नमरी। हाँ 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 गेला तू तो लावे ला मतलब पैसा। समधा समधौअल करैत करैत समाध पठौअल पठौअल करैत करैत हमर जीवन चलि जायत की गे, लेकिन तोहर मतारी मुसमतिया पाइ नहि देतौ, पाइ नहि देतौ। एहि घर में तोरा रह के कोई हक नहीं छौ। मन एहि घर में तोरा कहि रहल छी। ए धोतिया कहि के आने ले मारे छी फोड़ देबौ, फोड़ दी। पाइ नहि देले है फेर कहैया माय कहलकै ये व्यवस्था कऽ के की पैसा रे लावे लड़का पैसा एकरा खत्म कर देबे के छै। गोदी हमरा गुस्सा छै, हम जाइ छी गोदी खत्म करे एकरा खत्म कर। ओइ के सब एकरा खत्म कर। खाली खाली भर थरिया के खाइते आ घर में रहते। ना आरती उतार दिया, आरती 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 उतार दिया, आरती उतारियो, आरती उतारियो तोहर, आरती उतारियो। आब हम बुझ गेलियो कि तोहर मतारी आब हमरा पाइ नहीं दिया वाला छै, तऽ बेटी हाथ से बेहाथ भऽ जेतै। न बसले बेटी न घरे के बेटी। खाली चार ढकिया बोली के ते रहे केना बोलैत रहै छै, बोलैत रहै छै, खाली खाली बोलैत रहै। नीक से एकरा दही खाली नीक से खाइ। मुर्गा चावल खाइ, मुर्गा चावल दाल भात चोखा नहीं खाइ बौआ कहीं। एकर पैरे तोड़ दे, पैरे तोड़ दे। नहीं जाइ तो कहीं। संताप रहतै कि घर में लोथे टा पुतोह छी, एकरा जी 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 नहीं देबै, एकरा खत्मे कर देबै, खत्म कर एकरा। एना नहीं हुआ वाला छै। माय के सुन न। हाँ। रस्सी लाबे छो, गोर हाथ बहान आ तब मार। एकरा मारते मारते ती मुआ कर देबै कि एकरा बेहोश कर के। की करै छी ने लोग अपना पुतोह के मारला के बाद दफनाबै छै, एकरा जिंदा दफनाबै छै। ना नहीं माने वाला छै। सुन छौड़ा कतऽ गेलौ? बजा के आन, की जाने बजा के आन, पकड़ के लाबे, बजा के आन। नहीं रहबे आ नहीं तोरा मतारी से पाइ मंगबौ, बेटा के दोसर बियाह कऽ देबै। आ ओना ओ दिल्ली बम्बे कमाइ छै। देखी ने कतऽ गेलै, कतऽ रहि गेलै, बाप रे बाप। चलो धोती के जलमल। माँ की भेलै? की भेलै ने, की करऽ के छै से पूछ ने रे बौआ के पोता। माँ पदर खसुआ कने चल गेल छलियै रे? वहाँ पर चाय पियला छलो। मर गेल छलै चाय पियै ले। चाय पिए जाइ छै तो ओकरा मारि के खूब अंगाना के मार, तकर बाद ई सब दैत अथी। हाय भरे, रुक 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 ना बेटा, ए नानी होतौ। हाँ। तू घर में से कोदारी लदी, हाँ, बाड़ी में अपना कोनटा पर, हाँ, हाँ, खूब नीक जकाँ खदिया कर। छौड़ी तोहर चल जो संगे। हाँ। आ तकरा बाद एकरा की करै छियै, सब अपना पुतोह के मार के गाड़ै छियै, एकरा जिंदा गाड़बै, जिंदा। ठीक छै। पानि नहि रहै। रुक रुक, हम ला दै छियै। लाके जो, लाके जो, लाके जो। माय ओकर पहिले मुंह में कपड़ा बहान ना चिचिया तो तब आदमी सब के देख जैतौ। एते एकरा मरम्मत भऽ गेल छै मालिश। जाइ छौ माँ। हाँ। कुहुक तो खूब कस के कान पर। हल्ला मत करिए, कपड़ा बहन के रखिए। चलो जल्दी जल्दी आ छड़ी खदिया खान के जल्दी आ। छी के जन्मल की बेटी जन्माबऽ के बेर ई नहि सोचलकौ जे बेटी जन्माबऽ जाइ छी तऽ पाइ कौड़ी रखू। बेटी के घर में तऽ कखनो पाइ मांग देतौ बेटा वाला, नहीं देबही पाइ तऽ इएह होतौ। अखन की भेलौ जिंदा। कपड़ा धो कऽ आनलियै, एकरा पसारि दै छियै। से सबटा शनिचरी जे हमर गेलै से दोबारा फोनो तोनो नहि केलक हमरा। हमरा तऽ एकदमसँ कलेजा धुक धुक करैए। कहै छलै जे माय गै पाइ दे, लेकिन हमरा पास तऽ नहि छलै पाइ, तऽ हम कतऽसँ दैतियै? हमरा तऽ किछु नहि फुराइए, ई छौड़ी केना गेलै नहि गेलै। एकरा तऽ हम खाइयो पियै लए नहि कहलियै। एकर दशा देख कऽ मोन हमर एकदम अपने बताह भऽ गेल। पानियो नहि पीलकै। एगो काम करै छी, पुलिसके फोन करै छियै हम, जेकरा तऽ कमसँ कम ओकरो सहारा तऽ मिलतै कि नहि। नम्बरो कतऽ गेलै? फ्री नम्बर तऽ हेतै ने। हाँ दरोगा साहब। हाँ हेलो, कौन? प्रणाम दरोगा साहब। प्रणाम प्रणाम। कौन बोल रही है? हम अंगूरी बोलै छी। अच्छा अच्छा बोलो, क्या है? अरे हमर बेटी कनैत खीजैत आयल छलै हमरा बेटीके सास बहुते मारि मारने छलै आ कहै छलै हमर बेटी जे माय हमरा 50,000 रुपैआ दे, हमर सास घर बान्हत। हमरा सर नहि छलै पैसा तऽ हम नहि देलियै, हम अपने चौका बर्तन कऽ कऽ खाइ छी, हम कतऽसँ पैसा देतियै। से हमर बेटी एनाहिते चलि गेल, दोबारा फोन उन नहि केलक। हमरा एकदमसँ घबराहट आबि रहल यऽ, बहुत हम घबराइ छी। अच्छा अच्छा, उनके सास ससुर जो है दहेज के लिए प्रताड़ित कर रहा है, पैसा के लिए? हाँ सर, बहुत अत्याचार करे है हमरा बेटी के ऊपर। उसका ससुराल कहाँ है? ससुराल सर 18 फतेहपुर गांव में। फतेहपुर? हाँ। तो आप कहाँ से बोल रहे हैं, किस गांव से? हम चरौत गांव से बोल रहे हैं। चरौत से बोल रहे हैं? हाँ। अच्छा ठीक है, तो हम आपके घर पे आए, आप हमारे साथ चलेंगे क्या? हम लोग अकेले निकल जाए? नहीं, हम भी जाएंगे। अच्छा, तो हम आपके आइए। घर पे आ रहे हैं। हाँ आइए मेरे घर पे, तो आपके साथ चलेंगे। चलो। लास्ट में तो आप ही का सहारा न मिलेगा हमको। अच्छा ठीक है, आप रोइए नहीं, हम है ना। ठीक है दरोगा साहब, आइए थोड़ा ठीक, जल्दी हम में आ रहे हैं आइए, आपके घर। बहुत घबराहट में हम हैं। ओके ओके, रोइए नहीं, हम आ रहे हैं। ठीक है आइए। पुलिस के फोन तो कऽ देलियै, लेकिन पुलिस जे एतै। भेला रे भैया भऽ गेलै। छोड़ छोड़ छोड़, भऽ गेलै रे रे छोड़। चलो, अब कितना दूर जाना पड़ेगा? जल्दी चलो। अरे थोड़ा ही दूर है, चले ना थोड़ा अभी हम जल्दी इसको से। ऐसा हैंडल करेंगे, ऐसा हैंडल करेंगे साला उसको ससुराल वाले को सबको हम हालत चलिए, खराब दरोगा कर देंगे। साहब। समझता क्या, कानून के हाथ बहुत क्या लंबा समझ होता है। अच्छा भी की सुन, एकरा हमरा जो अपन नीक जकाँ धो दिहे, ठीक है? धो के राख दही कोना में। आ तू लाओ ना तो जल्दी। बेसी ना फटाफट फटाफट बजिहे, नहीं तऽ कान गोज रंग देबो, बुझले? चल अंदर चल। यही घर है? हाँ सर, यहाँ घर छियै। अच्छा आप यहाँ रहो। कोई है घर में? अरे कोई है? के छी? ई हमरा बेटी के सास छथिन। अच्छा ये सास और ये? आ ई भैंसुर छथिन। आ क्या यहाँ जी? यहाँ अत्याचार करे तुम छथिन। दहेज के लिए प्रताड़ित करता है पैसा के लिए? ना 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 कहाँ करे है? ना ना दरोगा जी, एहन किछो नहीं छै। हम सब गरीब आदमी, जे नून सतुआ भेटै छै वएह खा के जीवन गुजर करै छै। हम तो फिर सब कैसे कैसे मेरे पास देखिए। कंप्लेन की है? नहीं सर, ई झूठे बजैया। नहीं, लड़की। ई काली अरे गाली ये झूठे तो इतना बजैया। झूठ बोल बोल रही है ना कि इनकी बेटी इन्हीं के यहाँ गई है, यहाँ चली आई आपको लेके। बताइए ये कोई बात अच्छा हुआ? इनका बेटी कहाँ है? ई मायके गई, कल ही गई। कल ले गई? हाँ। झूठ बोले है सर। झूठ हम क्यों बोलेंगे? हमर बेटी आयल अछि वापस घर में। ना ना बेटी के मार पीट के देखो मैं भगेने कहता है छलै। सही सही बता दो, नहीं तो फिर जब कानून का डंडा पड़ेगा ना पिछवाड़े पे तो सबका ठिकाना लग जाएगा। सही ना कहै ना छी। मायके गई है, के मायके। माय आ गेलै का ले भाभी, एक अपन माय यहाँ तऽ अइलै नहि ने अइलै। हाँ नहीं अइलै। ए, सही सही बोलो, क्या हो? क्या बजना है? हमको मालूम नहीं है। मालूम नहीं है? नहीं था, काम देखो पे सही गया सही था। बता दो, अगर कुछ हुआ तो सोच लो लड़की नहीं, के साथ नहीं। तुम लोग को जिंदा नहीं छोड़ेंगे। ई काम पे गया हमको था। नहीं किसी का मालूम। बेटी है, किसी का बहन है, और तुम दहेज के लिए प्रताड़ित करता है? नहीं, ये गलत बात है दरोगा जी, हाँ हम गलत तो दहेज किया नहीं मांगबै। सर, आखिर वो लड़की गई तो गई कहाँ? मायके गई है। नहीं सर, झूठ बजैया। हमर बेटी आयल रहे, कहलक Shut माय up! क्या दे। बहुत बोल रहा है तुम लोग। एफआईआर में दर्ज है जे इसका बेटी ने आया था इसका दरवाजा पर, फिर वापिस कर दिया गया इसको वापिस, तो ससुराल में नहीं होगा। नहीं आई यहाँ। सर ए, मैं अभी खोजता हूँ किधर है। जाओ इधर उधर देखो तो। यस सर। देखो सर, हाथ पता लगाओ। हमरा बेटी के सर गोड़ पर लगे छियै। आप शांत रहो ना, आप कानून के ऊपर छोड़ दो। बेटी, हमर बेटी के देखिए ना। चाहे आपके बेटी कहीं भी हो, कानून पे छोड़ दो, मैं हूँ ना। है तऽ हमको अहाँ पता नजर में नहीं, अहाँके अंदर में बेटी तो कहाँ नहीं है। गेल? एना बजै छियै से अहाँके मैनेजर माय नहीं है। अहाँ कहते ना अहाँ यहाँ गेल ना? अंदर में भी हमरा नहीं है। यहाँ गेल सर, वापस हाँ, चलि आयल। अभी पता चल गया है सर। क्या हुआ? ताजा घट्टा खूना है, वैसा ही माटी दिख रहा है, उसमें लग रहा है लहास लग रहा है गड्ढा में। सर हाँ अभी मैंने देख लिया, ताजा गड्ढा खूना है, वैसे ही माटी है अभी खा। अच्छा तुम शांत रहो। सबसे पहले तो तीनों को रस्सी लगाओ। जब तक वो लड़की मेरे सामने नहीं आएगी लाओ तब हाथ तक लाओ। तीनों को रस्सा लगाओ। दोनों हाथ लाओ चलता। देखिए हम लोग क्या किए हैं तो? जब तक वो लड़की अपने क्या मुंह से समझ बयान नहीं देगी कि मेरे सास ससुर कुछ नहीं किया है, मेरा ननद कुछ नहीं किया है, मेरा भैंसुर कुछ नहीं किया है, तब तक मैं इसको इस सबको छोड़ना नहीं। तीनों को ए, रस्सा हाथ लाओ। मायके गई है। तीनों को एक साथ रस्सा लगा, मायके गई है। लाओ रस्सा हाथ लगा लाओ। तीनों को। नहीं सर, हमर बेटी वापस चलि आयल। झूठ बजै है अहाँ ई सब। बहाने छियै। जमान मत लगाओ। अरे बांधो ना जल्दी। भौजी नहि अइलै हमरा सबके घर पर। हाथ लाओ। हाथ निकालो। एलन घर पर क्या झूठ बोले छी अहाँ? कहियो ना किया है यहाँ होत। झूठ नहीं बाजल करू सकै जाइ छी। अहाँ सन के झूठी दुनिया में केओ नहि छै, दुनू चुपिए आप, चुपिए। सर कुछो नहीं कर लिया तो क्या बात सर छी? जल्दी चलू ना। चल पकड़ के ले चल। चलो इधर आओ। चलू सर। चलो इधर। चलू सर, देखियौ कनी जल्दी से जा कऽ। यह है सर का थाना ताजा। अरे रुको रुको, पहले इसको पकड़ो। भगवान सर देखियौ ना, उठाओ ना माटी सर। अरे रुको ना, तुम हटो ना। ऐसे नहीं होने वाला है। तो तुम ऐसा क्यों कर दी हो? मेरा बात सर सुनिए ना। हाँ। इस तरीका से नहीं निकलने वाला है, गड्ढा बहुत गहरा लग रहा है, कोदारी मंगाना पड़ेगा, क्योंकि मुजरिम को पकड़ने के लिए ढूंढना पड़ता है हर चीज। इस सबको पकड़ के रखो। खोजियौ ना हाय, सर। कोदारी का व्यवस्था नहीं, इस गड्ढा को खोला खोदा जाएगा। कोदारी आई, कोदारी कहाँ है? कोदारी कहाँ है? कोदारी कहाँ है? हाय, कहाँ कोदारी? कोदारी उदारी नहीं है, इसी तरह मतलब सब्जी उगाने के लिए किसी से मांग के लाए थे, इतना दूर खोद के दे आए उसको। ये गड्ढा कैसे खोदा है जब कोदारी घर में नहीं है तो? दूसरे का कोदारी लाए थे। झूठ बोलता है ये लोग, झूठ बोलता है। कोदारी इसी का घर में होगा। नहीं सर, मम्मी ना ए, नहीं सच बताओ, सच बताओ। बताओ। सर बताएगा कि नहीं बताएगा? बताएगा कि कहाँ कोदारी? बताओ कहाँ कोदारी? बताओ। चट्टा सब साला सब मार जाएगा लेकिन बताएगा नहीं। सारा पक्का है। सर दू डंडा तो बोलते एना नहीं बोलते। ए, कोदारी कहाँ है बताना? बताएगी कि लगाओ डंडा। कोदारी कहाँ है? घर में रखा है। देखिए और देखिए छै सर। ए, चलो लेकर छी आनि कऽ। लेके आओ। देखिए। तब तक है, यस तब सर। तक ये मट्टी को हटाओ, मट्टी को हटाओ। आखिर इसके अंदर में क्या है पता तो चलेगा। कैसा कैसा केस होता है सर, पता नहीं चलता है। एक तो 302, 417, 420 में हम लोग तबाह है। एक नया नया केस हम सुनते हैं। साला ये सब है जो लोग ये सब है ना, पैसा के लिए साला किसी को भी कोई फोन कर देता है। इतना टाइम लगा पहले ना दिया बोला कोदारी सर। लाने में। गड्ढा हाँ? बहुत गहीर है, हमको लग रहा है। इसको पकड़ो। अइया सर, अइया से कोदारी अइया सर। हमरा बेटी के घबराओ निकाल मत, दिया जल्दी घबराओ मत। सर, बाप रे बाप। केहन चंडालनी सब छै हमरा बेटी के। अरे बाप रे बाप। डंडा लाओ, डंडा लाओ। सारे चंडालनी सब सर। हमको क्या पता, हमको क्या पता। हाँ? तभी तो बोल रही थी कि हमको क्या पता। मायके गई है लड़की, मायके। अब कहाँ से आया, कहाँ से आया? आई अभी जिंदा है, इसका साथ चल रहा है। एम्बुलेंस को फोन करो, एम्बुलेंस को फोन करो, इसको उठा के ले जाओ। ये सब सुधरने वाली नहीं है, ये सब सुधरने वाला नहीं है। चल चल, एक चट्टा को कहता था कोदारी दो, चट्टा कोदारी नहीं देता था, कोदारी नहीं देता था चट्टा। कानून का उल्लंघन समझ। अरे तो यही है सबका जान, यही चल डालनी है इसको। तो सोचना चाहिए कि जैसा अपना बेटी उसी तरह दूसरे का बेटी, अपना बेटी दूसरे का बेटी। हाँ? तब जाकर तुम इतना ये करती है, दिमाग नहीं काम करता है तुम लोग को। डॉक्टर के फोन करिए ना। जब तू समझती है कि कानून का हाथ कितना लंबा होता है, कानून से कोई भी बच नहीं सकता है। सर हाँ? बात को मत बढ़ाइए। अपने हाथ में लेता है। हाँ? तीनों को रस्सा लगा। अभी रो रही है, रुक रुक कर रो रही है। एम्बुलेंस को फोन करो, एम्बुलेंस को फोन करो। हॉस्पिटल में ये सब चंद रुपया के लिए साला किसी को भी कोई खून कर देगा। हाँ? ये भी तो किसी की बेटी है, किसी की बहन है। तुमको तो सोचना चाहिए, तुम भी किसी की बेटी है, किसी की बहन है। कानून के हाथ में तुम ले लेती है। गलती हाँ तो सही समय पर नहीं आती तो इसको तो जिंदा गाड़ देता है खड्डा में। सर अभी बात बढ़ाने का जरूरत नहीं है, इन लोग को हम ले जा रहे थाना, आप इसको एम्बुलेंस मंगा के ले चलो रस्सा लगा, रस्सा लगा, आओ हाथ लाओ। रो रही हो, इन दोनों को महिला पुलिस के हवाले कर देना, ठीक है? एकदम सर। अब बोला इतना डंडा लगाएगा, इतना डंडा पिछवाड़े पर दोनों को लगाएगा, इसको गलती नहीं होगा। चलो चलो, इतना बड़ा गलती का गलती हो गया, निकलो इसको, क्या रख रहा है? चलो ले चलो इसको थाना में बंद करो। चलो सर साला जेल में तक पीसेगा तो पता नहीं।